कथी कहू नहि कहू, केकरो देखबो नहि करै छी। केकरो देखतियै तऽ कहितियै किनका कऽ देबे लागे तऽ डाँड़ पीठी सब आधा बाड़ी खेतमे करिते करिते डाँड़ सब दुखा गेल। कोइ नहि देखै छी। गे दैया गे, गे ई तऽ मंगनुआके भैया बुझाइ है। अच्छा ओकरे हम कहै छी, ओकरे कहै पड़लै, नहि कहबै तऽ नहि होतै। ये ये अहीँके कहै छी ये, यानी सुनू ने ये। गे दैया गे, सुनबो नहि करे। ये सुनू ने ये, ये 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 अहीँके कहै छी ये, ये निया ने ये। हमरा कहै छियै? हाँ ये अहीँके कहै छी, कनिका सुनू ने। की बात? ये अहाँ तऽ देखऽ सुनऽ मे तऽ बड़ फिट लगै छै, बड़ हैंडसम भऽ गेलियै ये। से तऽ छियै, गाँव घर में बड़ हमरा कहै खूबसूरता कहैत रहै छै। बड़ बॉडी सॉडी बना बॉडी सलमान खान के बॉडी हे तऽ बड़ बॉडी सॉडी बना। या सुन ने, अहाँ से एक केनका आलुआ चालि दू। आलुआ? हाँ। हमरा बस के बात नहि है, हमरा अपेंडिक्स भेल रहलै जब भरखरे। केना बजै छियै? निनाइ उखड़ि जाइ छै। न, हम नहि उखड़त, हम ससार न न न, उ आ ससार हमरा फिर उ दर्द भए गेल कहूँ तब ओहि दिना बेकत रहे तऽ मारलक हमरा। न उ हम हमरा से न होइत, दोसर कोई के कहब उ हमरा बुते न होइत, यही लागि चाल पड़लियै। केना बजै छी? ओहि ला नहि बजेले, केनका पहला कह दू ने तब हम कहब आगे बात। न उ हमरा बुते होई वाला नहीं, हमरा बुते उ कोदारी से डर लगी हमरा है, ई कटा कटा गेल कहूँ तब। केना कटा? मर्दाबा छी कि कथी छी? रे मर्दाबा छेबे करी तऽ न चले नहीं छी हम, खुरपी छुने नहीं छी, कोदारी छुअबै छुअबै छी हमरा। नहीं कटाइत। न हम कहली हमरा बुते न कटाइत, अपन यहाँ सब जे होते करू अकेले। दैया गे गे, मसुआ तऽ चलि गेलै गेलू, आब केना चलतै? आधा बागी तऽ चलि लेली, आब आधामे केना करियै? दिए है हट्ठा कट्ठा चाँसन के दे रखने, कई एगो कोदारियो चलाबे के लूरि न। गे दैया, केकरो नहि देखै छी गे, केकरो देखतियै तऽ किनका कहतियै। गे ई तऽ की की पहलवान बुझाइ है, एकरे हल्ला करे पड़तै। हाँ एकरा कहबै ने, तऽ मुगिया ओहनो है, कहबै तऽ सब अलुआ चालि देतै। केहू ना कहतै हम अलुआ चलाइए के रहबै। ये टिकी पहलवान, ये अहीं के कहै छी ये, यानी सुनू ने ये, ये ये टिकी पहलवान। हाँ भौजी, कथी भेल? ये केते अहाँ हल्ला भौजी? करबै छी? आयो। हाँ। ई पहलवानी के लागी बुझाई कुश्ती के लागी अखाड़ा बनबै छियै की? ओही ला बनबै छियै। यानी सुनू ने पहिला। कथी कहलियै? कथी? हाँ भौजी। अथी किनका कथी? अहाँ तऽ पहलवानी बहुते कऽ लेली ने। कथी किनका? पहलवानी तऽ अहाँ बहुते करै छी ने। हाँ। आँय? ई अखोरो बुझाई हमरे सबके लागी बनल है। हाँ अहाँ तऽ केहन केहन अथी के पहलवान सबके उठा के फेंक दै छियै। हाँ लेकिन अपने पहलवानिया से पछाड़ी पड़ जाइ छी। उहे तऽ कहलियै। भौजी। तऽ सुनू ने, अहाँ एते तऽ कुश्ती करै छी, एते पहलवानी तऽ लगै छी, लेकिन अहाँ से एगो काम नहि होइत। कोन काम कहू ने? जखुन ता कहू भौजी तखुन ता हम हाजिर छियै। हाँ। आ कहि के तऽ देखियौ। जाउ, होइबे नहि कहत अहाँ से। भौजी मौका निमन है, कहू अभी जे कह देब फिर बाद में नहीं कह पाए, कहू। कहू? अहाँ कह देबै? हाँ। अहाँ से तऽ एगो अलुआ उखड़बे नहि करत। अलुआ? हाँ। बस, अलुआ के बात करै छियै? हाँ ये। केहन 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 ढेंग पेंग सार केहन केहन के उखाड़ के फेंक देलियै आ ओ अलुआ के बात करै छियै? ये साचे के अलुआ कहै छी, ई अलुआ कहै छी उखाड़ देबे ला। अलुआ? हाँ। मौका बड बढ़िया है, इहे मौका में भौजी के पकड़ के मौका निमन है। भौजी। हाँ। अहाँ टेंशन नहीं लिया, आ देखो 2 मिनट में हम 700 अलुआ के उखाड़ के आके बोरा में बांध के पठा देब। हाँ तो उखाड़ तऽ देखै छी केना केना आबे उखाड़े। भौजी। हाँ कथी? अहाँ लेकिन खुश रहब। हाँ हम तऽ खुश छी, उखाड़ देब तऽ देखियौ, आरो खुश भऽ फटाफट जायब। फटाफट उखाड़ देब। हाँ उखाड़ तऽ। भौजी। हाँ। लू एहि कता के अलुआ पकड़ू ना। अच्छा रुकू, हम अबै छी। अहू कता के अलुआ है, हे मोटका मोटका है। हाँ तऽ उएह ने राखू। लू ई मोटका वाला पकड़ू ना, पकड़ ले। सब हम धऽ लू छी। टेंशन नहीं लू अहाँ, या बड़का अलुआ या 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 ओए लू इहो अलुआ पकड़ू। लाउ ने, लाउ ने, या में धऽ सब ने। ओ देखियौ एगो कटा गेलै अलुआ यौ। कचर बढ़िया से कोना लू भौजी, केना लू, कचर दै लू, छियै? लू। देख देख केना कचर देलकै गे दैया। आब कते रहि गेलै? या आब कहाँ एतने तऽ है। आब कमे रहि गेलै ने। हाँ हाली हाली कऽ दियौ, कर दियौ ने। रे भौजी के लागी हम जान दऽ देबै। आ टेंशन नहीं लिए ना भौजी। हम कहाँ लै छी टेंशन। आ भैया कहिया आयत? भैया कहिया आयत विदेश से? अभी तो है टाइम आबे में। आ भौजी चलू जनकपुर घूम के अबै छी। नौकरी हेतै? हाँ ये। अलुआ उखाड़ि लेब, जनकपुर घुमि लेब। अच्छा तो पहले उखाड़ो ना हाली हाली तब सिनेमो देख लेब। अच्छा होते रे बदन खासुआ तोरा जगह जब हम कहूँ जनकपुर घूमे हमरा तो अलुआ कोहाबे के होता ऐसा छियै पोला से मारने तो बुझे छी कथी। हम जाइ छी कंदना का जगह सिनेमा देखे जबो ने देखे ओकरा तो अलुआ तो कोर दे तब ना। भौजी अब कहीं के रह गेले। हाँ, होते होते जल्दी जल्दी का के आ तब निकल। हाँ भौजी के बचबा, भौजी के बचबा जनकपुर जाइ छी घूमे अपन काम धंधा करे में। आ उठू पहिले टिक्की धके उखाड़े छी। सुन ना। उठू पहिले। सुन ना कथी ई कथी करै छी अहाँ? भौजी कथी के करै छी? सेवा करैत रहली। भौजी के सेवा करला भैया नहीं है? भैया विदेश। अपन काम धंधा करे में त अहाँ के एते देखे देह में घून ध लेले हवा हैं। आ दोसर मौगी के छौरी के पाछा जे पड़े छै अनकर अलुआ जे करे आयल छियै से कुरती विचार नहीं अहाँ के लगी हवा। सुन ना कनिका। सुन ना कथी? सुनू ना कथी? सुन। उल्टे हमें सुनू। भौजी है, हाँ? भैया, आ तो केहन छै गे लजबिजिया? अनकरा घर वाला के ठक फुसला के दोपहर में जे अलुआ करबबै छी से तोरा एको बेर में लाज विचार नहीं हौ? तोरा से के लाज विचार नहीं हौ, हम करबै ले के अपने अलुआ। नहीं, भौजी, भौजी नहीं, करै छी। भौजी। नहीं लाज लगी हौ? कामो करवा लेल के लाज विचार खोल। नहीं, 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 भौजी के हम सहयोग करैलिए। ए भौजी, कहि दियौ ना। आ कथी कह दिए? हाय, आँय, तोरा कथी? तोरा की विचार चाही? हट, बाप बेलच्ची नहीं तने। तोरा से अपन कथी घर वाला के बेलच्ची हौ? कहाँ धैले छै? आँय? अब हम गाड़ी गाड़ के घून धऽ लेले हौ। तोरा घर वाला के तो अपना मशीन ले आबे, तोरा घर वाला के घून धैले हौ। कामो करा लेलिए, अब बाहरो खिया दै छियै, यही ने काम करै छियै। ओकरा ओकरा तऽ बाद में पहिने अहाँ घरे चलू, पहिले अहाँ घरे चलू। अहाँके तोरा हम देख लेबो। देख लिहे ने। घरे चलू अहाँ। कोई कि नहीं अपने तो पीछा पीछा घूमे तो आतो और हमके कहाँ तो नहीं देख लेते ग। गे दैया गे ई मौगी छलै केहन चाय के उठ पकड़ के लऽ गेलै, लऽ गेलै टिकी पहलवान कनका उखाड़ो देलकै अलुआ तऽ ओ अपना साँय के लऽ गेलै पकड़ के। आब केना उखड़तै? आब तऽ बिहाने बिहाने कोनो जोगाड़ लगेबै, जोगाड़ नहि लगेबै तऽ एते उखाड़ैके केना उखड़तै? आब काल्हि खना दोसरके कहबै, दोसरके जोगाड़ तऽ कोनो लगाबे पड़तै ने अलुआ उखड़बाबै ला। आब काल्हि सबेरमे कहबै ककरो आ कोड़बा लेबै, केहुना तऽ कोड़ाबे पड़तै ने।